प्रणाम मिथिला, हम छी दीपा और अहाँ सब गोटेके स्वागत करै छी अपन आइके वीडियोमे। ई फोटो देख कऽ चिन्हलियै जे हम ई छियै से ई हमर आइसँ 13 साल पहिलेके पुरान फोटो छै। लगाबऽके तात्पर्य बस एते अछि जे हम लगभग आइसँ 12-13 सालसँ अपन केसके साथ बहुत रास एक्सपेरिमेंट कऽ रहल छी और हमरा जते लोक गहना गुड़िया कीनै छै, हमरा लागैए ओहिसँ बेसी तऽ हमर केसेमे हमर खर्चा भऽ जाइए। आओर जे सब सैलून जाकऽ ई सब सर्विसेज कराबै छथिन, हुनका सबके बेहतर पता हेतनि जे केस वगैरहके ट्रीटमेंटमे बहुत बेसी खर्चा होइ छै, लेकिन शौक होइ छै हर चीजके अपन। ककरो गहना पहिरऽके होइ छै, ककरो खुदके मेंटेन राखऽके होइ छै। तऽ एहि क्रममे आइ आबि गेल छलहुँ हेँ अपन पुरान हेटर्नल सैलून, जेकि लगभग 5-6 सालसँ हम एतऽ अपन हेयर सर्विसेज करा रहल छी। आओर एतऽ पूछऽ लए आयल रहियै अपन हेयर स्टाइलरसँ जे एहि बाजी की केना करऽके छै आओर कते टाइम लागत, तऽ हम अपन मार्केटिंगसँ फ्री भऽ कऽ आयब। आओर बातचीत भऽ गेल, कॉफी पानि पीलहुँ एतऽ आओर तकर बाद नाश्ता पुछलक, लेकिन नहि केलहुँ, किएक तऽ आब बाजार निकलऽके रहै, किएक तऽ एखन मार्केटिंगके बहुत रास काज छै। तऽ आब निकलै छी, देखायब अगला वीडियोमे मार्केटिंगके किछु झलकी सब।